वह व्यक्ति जब कहियो ठेला या होटल पर दूगो रसगुल्ला मंगा के प्लेट में खाइय तो खाइत रहिए, ओकरा काटि काटि कऽ आ खायल भऽ जाय तऽ लास्ट में राखि दैय पत्तो के चाटि कऽ। आ वह व्यक्ति जब कोनो भोज या बरियाती में पहुँच जाइए तऽ खाए लगे रसगुल्ला के रस गारि गारि कऽ। गामे के चौक पर दूगो पार्टनर बैठ कऽ आ गप सरक्का दै छलियै, एनहर लाउड स्पीकर में गाना बजै छलै, राही मनमा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है, सुख तो है ढलती छाया आती है जाती है, दुख तो अपना साथी है। तऽ एगो पार्टनर दोसरे कहलकै, देखी तऽ कतेक नीक लगे पुरना गाना, आइ काल्हिके गानामे कोनो कुछ बुझाइते नहि रहै। कहल हाँ से तऽ ठीके कहै छी, कतेक नीक लगे है। तभी कहलक खाली नीके लगो कि एकर मतलबो बुझै छी। आब जकरासँ ई मतलब पुछलक ओ कनि कनिआँसँ बेसिए प्रताड़ित रहए, तऽ ओ कहै आबहु नहि हम मतलब बुझबै, 3-4 साल शादीके भेल आ ओकर भुक्तभोगी हम छी तऽ आबहु नहि हम बुझबै। तभी कहै की की भेलै एकर मतलब। अभी कहै एकर मतलब तऽ साफ भेलै कि राही मनमा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तऽ अपना साथी है, दुख अपना साथी, अपन साथी मतलब कनिया। नींद टूटैए बादमे हर हर पहिले चालू भऽ जाइ छै, तऽ दुख तऽ साथेमे है, साथिए है। आ सुख आती है जाती है, सुख माने साली, ओ तऽ कहियो अबै है कहियो चलि जाइ है। एनाहिए जैसे एगो स्कूलमे एगो मास्टर साहब जे दूसरा क्लासके विद्यार्थीके करची लऽ कऽ, आब तऽ करची रखनाइ मना भऽ गेलै, करची लऽ कऽ मारबो कराय, एगो छोड़ाके खाड़ कऽ कहै आय गदहा सब कहीं कि कुछ नहि तू सुधरै छै, कते गदहाके हम सुधारि देलियै, मारे तऽ मारे तोरा सबके हम भूसा भरि देबौ, कते गदहाके सुधारि कऽ हम जे से आदमी बना देलियै, कतेके हम डॉक्टर इंजीनियर बना देलियै। आब ई गदहा से आदमी बनबैवला बात जे सुनलकै, बगल दऽ कऽ गुजरैत रहै एकटा धोबी, ओकरा लग दूगो गदहा रहै, तऽ ओहिमे एकटा गदहा रहै से ओकर बड़ कोढ़िया रहै, एक बार जे से धोबीके ओ गदहा एको रत्ती पसन्द नहि। तभी गदहाके आदमी बनबैवला बात सुनलक तऽ धोबी रहै जे पूरा मूर्ख रहै, तऽ ओहि मास्टर साहेबके आबि कऽ कहलकै, हे मास्टर साहब, मास्टर अखन के अहाँ कहली गदहाके हम कतेकके आदमी बनौलियै, तऽ हमरो एगो गदहा अइ कोनो कामके नहि, एकरो बोलो आदमी बना दियौ। अभी मास्टर साहब तऽ एकदम गुस्सामे रहै, लेकिन ई देखलक धोबीके तऽ ई कहलक ई तऽ मूर्ख आदमी है, एकरा बेवकूफ बनायल जायके चाही। तब ओ मास्टर साहब कहलक ठीक एकरा बान्हि दही बगलमे। अभी धोबी कहलक कते दिनमे गदहा से आदमी बनि जेतै, तऽ जो ने बोलू समाद भेज देबो ने बान्हि दही ओतऽ। आ मास्टर साहब तऽ एम्हर जे से गदहाके बेच देलक। आब ओ धोबी अबै 2 दिन 4 दिन पर खोजै लए की भेलै की भेलै, ई मास्टर साहब टाल मटोल के टाइम लगे नहि, ई मन होइ कि जे से बिसरि जेतै। लेकिन जब महीना दिन भऽ गेलै तभी जे से धोबी लाठी लऽ कऽ अयलै, आइ हम बोलू छोड़ैवला नहि छी, मूर्ख रहै धोबियो, हमरा जे ठकि रहल छी, हमर गदहा लाउ कतऽ है, अहाँ तऽ कहने रहियै आदमी बनबैके बात छै, बताउ कतऽ है आदमी बनलै से। तभी मास्टर साहब चलाकीसँ अपना बचैके लेल कहलक, है ओ आदमी बनि गेलै एतऽ है तऽ कतऽ है, मुजफ्फरपुरमे है, मुजफ्फरपुरमे कलेक्टर बनि गेलै। तब ओ धोबी कहलक बात ठीके, तऽ कहल हँ मास्टर साहब जा ने देखी ने। तब ओ धोबी कहलक ठीके हम जाइ छी मुजफ्फरपुर खोजैके लेल, अगर नहि मिललै तब बुझि लियौ एहि लाठीसँ अहाँके कोइ नहि बचाओत। मास्टर साहब कहलक जोर जोर ने जोर देखी ने देखी ने। आब ई धोबी चलि पड़ल मुजफ्फरपुर खोजैत खोजैत, कलेक्टर साहब कतऽ है, कलेक्टर साहब कतऽ है। कलेक्टर साहबके ऑफिसमे पहुँचलै तऽ जे से ओकर सिक्योरिटी गार्ड रहै से नहि जाय देतियै, हमर अपन आदमी है जे से कलेक्टर साहब, तऽ कहलक भऽ सके एकर आदमी जाय देलक लगमे। कलेक्टर साहब कुर्सीपर बैठल रहै, सामनेमे कुर्सी खाली रहै, ओहिपर जाकऽ ई बैठ गेलै। आब ओकरा कहै हमरा चिन्ह ले। आब कलेक्टर साहबके जखन के रेट टेक कऽ बजलै तेरा तऽ गुस्सा बढ़ल लगलै, तऽ कहै नहि चिन्ह ले, हम तोरा गदहासँ आदमी बनेलियौ। आब एकर गुस्सा आओर बढ़ै, अपने नहि चिन्है छै कलेक्टर हमही तोरा बनेलियौ। आब जे से कलेक्टर साहबके रहल नहि गेलै, मारलकै लात एकरा जे से ओतऽ जा गिरलै कुर्सी पर से। तब जे धोबी उठल आ झाड़ देखलकै, हँ आब हमरा मास्टर साहबके बात पर पक्का विश्वास भऽ गेल कि तू ठीके गदहासँ आदमी बनलै। गदहासँ आदमी तऽ बनि गेलै, लेकिन लथार मारऽके तोरा आदत हो से अखिनको नहि गेलौ, आब हम पक्का बुझि गेली कि तू गदहा छलै। वएह व्यक्ति जब कहियो ठेला या होटल पर दूगो रसगुल्ला मंगा कऽ प्लेटमे खाइय तऽ खाइत रहिए, ओकरा काटि काटि कऽ आ खायल भऽ जाय तऽ लास्टमे राखि दैय पत्तोके चाटि कऽ। वएह व्यक्ति जब कोनो भोज या बरियातीमे पहुँच जाइए तऽ खाए लगैए रसगुल्लाके रस गारि गारि कऽ। जी हाँ, ई बात हम खाली अपने सबके हँसाबऽके लेल नहि कहि रहल छी, बल्कि ई बात सोचियौ कि मनुष्यके मानवता कतेक नीचा तक गिर गेलैए। एकटा बेटीके बाप अपन जथा पथा खेत पथार बेच कऽ व्यवस्था केने रहैए, आ जँ 4 गो पत्ता पर मिठाई कम भऽ जाय तऽ ओकर इज्जत चलि जेतै। ओहिठाम दोसर व्यक्ति रसगुल्लाके रस गारऽ लगैए। आब किछु लोग इहो कहते कि जे रसगुल्ला खाइके व्यवस्था केने भरपूर तऽ खेतै नहि। हाँ जरूर खाओ, 2 गो खाओ, 4 गो खाओ, 10 गो खाओ, 50 गो खाओ, लेकिन रसगुल्ला के रसगुल्ला रह दियौ। अहाँके जतेक क्षमता अइ ओतेक खाओ। अगर रसगुल्ला के नाम के संधि विच्छेद कऽ दियौ तऽ रस आ जोर गुल्ला दुनू मिला कऽ रसगुल्ला होइ छै, लेकिन एहिमे रस हटा दियौ तऽ खाली गुल्ला गुल्ला भऽ जाइ छै। लेकिन मानवता एतऽ तक गिर गेलै जे कोइ अपन इज्जत बचाबऽमे लागल अइ, अपन धन सम्पत्ति बेच कऽ दोसर आदमी ओहिठाम रस गारि गारि कऽ ओकर इज्जत उतारऽ पर लागि गेलै। जी हाँ, हम जनै छी कि हमर बात केकरो नीक तऽ केकरो बेजाइयो लागत, लेकिन अहाँके केहन लागल से कमेंट कऽ कऽ बतायब। आ जँ किछु नीक लागल हुए तऽ वीडियोके शेयर करब। आ हमसब छी मिथिलावासीके, जँ अखन तक फॉलो नहि केने छी तऽ जरूर फॉलो कऽ देबै, किएक तऽ फॉलो जे कऽ देबै तऽ जखन कि हम नवका वीडियो डालबै तऽ अहाँ तक सूचना पहुँच जेतै आ अहाँ ओकरा आसानीसँ देख सकै छी। एहि प्रकारके विभिन्न प्रकारके वीडियो मैथिलीमे लऽ कऽ अपने सबके बीच अबैत रहब। अखनके लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।